अखनी जे ओते पियौज हम कमेलियै कोनो बात नहि छै आँय? हमर काम जे रहै से हम कए देलियै छौड़ा अखन गेलै मोटर लए कऽ पटबै लए तऽ नहि पटबऽ देलकै बहुके सनका कऽ सीका पर चढ़ा कऽ चलि गेलै विदेश गेलै ने लेकिन ओकरा साथे एखन के करतै ओकरा यदि कनिया छै ने कनिया करतै तू टेंशन कथी ले हे, चुप टेंशन कथी ले ले बुझै छै है ने कुछो अरे बौआ भए गेलै साफे तऽ बकनार भए गेल छै साफे बुद्धि छेबे ने केने बौआ के पठेलियै पैसा दू पैसा कमा के दए दे ए बूढ़ भए के कतऽ जायब कमबै लए कनिया छै ने घरमे ओकरा कहबै ई काम कर ओ काम कर कनिया ए करतै चुप सब तू काज हट बजे के छठ हां ए छा लूट छा बजे का देखी नीक बात सब दिन के बजनाइ बकनाइ रहिए गेलै साफे बजनाइ बकनाइ छै किछो हमरा नहि कहियो नहि बुढ़िया कहियो नहि लोक कहलकै कहियो नहि हम नीक बात कहै छियै बुढ़िया ने एकरा कहियो ना बुढ़िया लोग कहलकै कहियो ना एकरा लोग कहलकै बुढ़िया कहियो देखै छै लाठियो हमर गिरा दिते नीके दुआरे हम कहियै कहियो बुद्धि छ हमरा बुद्धि छ सब लोगे के बुद्धि में चलैत रहै छै की करबै तऽ लोगो के तऽ बुद्धि करऽ पड़ै छै ने ए जते हम बुझै छै तते अधो बुझै छै तू हैं तऽ हम तऽ उएह कहै छियै छौड़ा चलि गेलै मलेशिया कहलियै कनिया जे छै ने तऽ कनिए के काम करेबै तू टेंशन कथी लए लै छह तोरा बुद्धि हता जाबऽ जियै छियै ताबऽ जब तऽ मैं हम काम करबै तखन बुढ़वा बुढ़िया के हरदम खट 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 होइते रहै छै कथी ए, भेल छै से नहि खट खट भेल छै। खट खट करै छियै एना सुन तऽ कथी कहै छै मम्मी काम करके इएह छियै काम ए आप केहन के काम करबै एहन चिकन चुकुन राखने छै सर सफाइ राखने छै एहन के ढेरिया रहै छै कुटी आर के आ तबो कहै छै दूटा के यार, पूरा या मुँह सड़ै छै पूरा एहने काम छियै ए लग एतऽ दूटा की कहत हैं? टेढ़ी वाली आप का केना काम के काम करबै टेढ़ी वाली टेढ़े से मातल रहै छै एकोटा काम रहै छै नी हम मातल रहै छै ओ काम छै तऽ सुनाइ नहि छौ बाबू तेहने छै एक हमर के हमरा विदेश चल गेल है ताहि लागी से हम तऽ और न देखऽ चाहै बुढ़िया छी हमरा उल्लू विदेश मानै चलि छै गेल तऽ केना ओकरा कन्हा पर चलि गेली बैठल रहती तऽ हो ओतै खेती हतियो ना एक तो पैसा कमा के दै छै तब तऽ बेटा सोहेबे न करै छै आ घर में रहै छै बैठल तऽ और हमरे खोचारैत रहै छै ए, कटहरवा ने तोरा साँझोमे फोन करके बाबू काम करै छै ने काम करे तू जे बैठे छ चौकी पर पलंगड़ी पर से कथी लए काम करबो तब हेतै ने बाबू कहू तऽ एहन रौदा में लोग सब लोग आराम से देखू तऽ पड़ोसी आर के सब लोग घर में रहै छै बैठल लोग के पड़ोसिया देख कथी ले जरबै अपन काम करू कि लोग के पड़ोसिया आ हमरा ये पोछन नहि बैठऽ दै छै हरदम कहते ई काम करू काम करू हम तऽ अपन करिते रहै जल्दी कुटी दस टाका जमा करो करिते तऽ छियै मम्मी कथी ने बोलै छै हमरा के झरिया जमान रहन तऽ भोरे उठे छलियै ओहिना के बात छै जमा ना के देतै सब सब जमा किया देतै तऽ नहि जमा ओहिना के बात छै हैं हमर दुख तऽ कोइ नहि बुझै छै अगर नहि हेतै मारत चोट तब बुझतही ई सनकि गेला आइ काल्हि बुझै छह कि तू जमा तू आया बुद्धि नहि छै बजेबा हमरा बुझल मार नहि के बाबू छै कथी भेटतै से कहतै तऽ हमरा बुझल नहि चलै छै हमरे गोटे मे मारे लग चुप ना जते बजे नहि बजे मुँह से थूके उड़े छै बूढ़ भए गेलै कोटा दाँतवन छै मुँह की कहबै छै ओहिना कोटियाइत रहतै। बुढ़ा बुढ़ी हमरा जे मन हम से करबै। नहि कोनो काम करऽ दै छै नीक से एक देखै रत्ती छै कोनो कि काम नहि देखै करै छै छै केना अंगना बहै छै कुछो कहै नहि छै देखै छै कि नहि हैं? नहीं ए इएह खेतै माल भैंस इएह खेतै गर्दा गर्दा खेतै मारे बोल के तऽ खाली गर्दे दए देबै खाइ लए कुटी में केना के जमा कए देलकै एकरा जेना जी उड़ल छै विदेश तहु जेबह हैं हम नहि जेबै मम्मी हमरा कते ओते टेंशन दै छै बुद्धि दिमाग रहै छै जे ओलि कऽ देबै केना के माल इएह काम है एहन समस्या मे बेटा पुतोह के कहते काम नहि करे कोनो आ तब हमरा घर ए काम तोरा बुद्धि नहि हेतौ मार हम अपने बारबै चल तै मार उड़ा उठा एगो भाई मार उड़ा उठा के जल्दी लग लगा दो भैंस को जकर हमर समस्या हमर जकर हंडी आर ओहिना चढ़ा देल रहिया यार कुछ ए कते ककरो अंगना में ना हेतै काम करे जा टहल करे एते गुंडा हमरा हिलबो ना करतै उठै काम और टहल करे पकड़ देबै छै की? तोरा नहि जमान लिए तऽ ओहन ओहन चारि टा के उठा ले चलियै पकड़ तोरा देबै नहि जमान री हम अरे हम री ककरो नहि दै छलियै ए, कते कठिन लगै छै नहि उठै आँय? हमरा तैयो से हम केना केना करै छी एगो बाबू देखी देखली देखी कहै छी हैं छै देहमे एको दम गुस्सा छै एही पर तऽ मन होइ छै गर्मिया दी गो एही पर मन होइ छै भांगि दी मुड़ की कान कपार भान करै छै ई भान करै छै सब एकर नखरा छै ई सब नखरा करै छै ई आब सब हम नहि अथी कर सकबै सब तोहर दुलारू छियै तोही सन तोहर केना दुलारू छै? छै सन केना छै ओना मुँह हाथ हाथ बजैत रहै बजै पर ढंगे ने हम फोन लगा के हम कहै छै सब कुछ। हेलो हेलो हेलो। हेलो। बजै नहि छै, सुनै छै नहि? सुनै छै अंगनामी टावर नहि छलै, नीक से नहि पकड़ै छै। की कहै छियै कहियौ ने। अहाँके मम्मी आर नहि जिया देत, हमरा लगे छै मारि देतै। की भेलै से? काम करबैते रहिए, जब नहि होते काम कर सकै छी तैयो करबै, मजबूरी में करबै। एक एक हंडी गोड़ा मार खोला कहियो। सबटा गलती आइ के हैत। हट। अहाँ माय बाप के जुट में नहि रहै छियै, एकर मतलब? आब कथी करब? आब हमरो समस्या नहि कोई बुझाय वाला। सबटा गाम के लोग सब हमरा लग फोन करैत रहै छै, कहै छै तोहर घरवाली एकोटा तोरा माय बाप के कॉल नहि करै छौ। कथी नहि करै छी? सब कुछ तऽ करिते छै। हम तऽ चाचा माँ सब फोन करै छै, ककरा लग फोन करैत रहै छै फुलवारी में? तऽ ठीके छै, अहूँ तेहने भीतरी कठोर भए गेल अहाँके, अहूँ छोड़ि दियलियै। सबटा माय बाप जे कहते से नहि करबी? नहीं, हरदम ई दिन राति फोने लगल रहै छै। सुनै दिन छै? राति। हाँ, घर में की की बतियाबै छलै? ठीके कहै छौ हमर माय बाबू, तऽ कथी नाजायज कहै छौ? मुँह से सुनले, कान से सुनला ने हैं? छत पर जे बैठे छै 6 बजे, 8 बजे छै, 9। बाबू के दियौ तऽ फोन, बाबू के। अब ओकरा कहू। माय छै ओहि ने? ओकरा ओकरा मन लगतै से बुझै छै। माय के दियौ फोन। हैया दै छी, लिअ। ले। हेलो। कहै छै। माय गे। हाँ। गोर लागै छौ। नीके रह। केना छौ समाचार गे? ठीके छै समाचार, की रहत? तू नीक छी ना? हाँ, हम तऽ बड बढ़िया छौ। पैसा तैसा भेज दिहे घर। हाँ, आइ काल्हि में छौ भेजे वाला। सुनही ने। हाँ। अरे, ई टेरी वाली मुल्का फोन करै छै, कथी भेलै गे? फोन करे छै रो, एकोटा काम न करे छौ। ठीके कहै छी तू, ई छेबे केलै बेकहल जानी अते जाय। कोड़नी छौ, दिन आ राति ओहि छत पर बैठ कऽ फोन करैत रहै छौ, छत पर जा जा, छत पर जा जा। छेबे केलै, ओ कमकोरि छै, ओकरा पर निगरानी कए के काम करा। एकटा टहल नहि करे के ना दै छौ। हम बुढ़वा बुढ़िया खटैत खटैत मरै छौ, लेकिन एकरा कहै छै तऽ मुँहे लगल मर पट तोरा फोन लगा दै छौ, कहि दै छौ। तुरन्ते लगा दैत रहै छै फेन, हमरो दिमाग खराब कए देने यऽ फोन। आयल की बुढ़वा के दै छौ, की कहै छौ? ले भाइ, कोन बुढ़बो तऽ तेहने बाबू। बगाइए बगाइए कहबै। गोर लागै छियै। बाबा, नीके रे रे बौआ, नीके रे। कह, की समाचार छौ, कह। बड्ड बढ़िया छै। बेटा रे, नीके रह, जुग जुग जिया और काम विदेशो राज में रहिया। काम राज चलै छौ ने रे बौआ रे? हाँ, नीके चलै छै काम। आ जखनियो के देखै छियौ, काम बहुत नीक करै छै। हे, एहन पुतोहु भगवान ककरो ने दिहा। ए, ए, बाबू। चढ़बै छै, कहै छी, छोड़ो। की कहै छै ककरो ने दिहा, एकर मतलब नहि नीक काज करै छौ? हाँ, ताहि दुआरे। तब कहै छी ककरो ने दिहा एहन पुतोह, सात घर एहन पुतोहु दुश्मन। जे छै से सबके दिहे बौआ रे, बूढ़ भैया ने भागि जाइ छियै रे। एहन पुतोहु तऽ हमरा देलकै बाबू। काम बड करै छै बाबू, दिन दिन राति रहै छै परेशान, कहै छै बुढ़वा बुढ़िया की खेतै, ताहि खातिर पूरे बिजी रहै छै बाबू, बड़ काम करै छै हे। बाबू गो। बड़ काम करै छै। बाबू, तोरा माय कते मानै छौ से तऽ तोरा अवगत छौ। हाँ, कह। आँय? हाँ, बेटी होइ छै, अथी पुतोह होइ छै बेटी समान। हाँ। तोरा हम कहने छियै, ओकरा सेवा कए दै छौ ने एक हाथ नीक से? हाँ रे बाबू, बड़ सेवा करै छौ। नीक से खाय पिए लए दै छौ ने? हाँ, बाबू। लेकिन इएह गप कहलियौ बाबू जे ओकरा पर कनि निगरानियो राखने रहियै, किया तऽ ओकरा गर्भवती छै ने उ। हाँ। ओकरा पर कनि निगरानी, काम लेकिन करबाबै लए नहि छोड़ियह, एक्सरसाइजो होइ छै। नहीं, बाबू हर टाइम रहै छै ओ कामे मे बिजी। हरदम। हाँ। अच्छा, ले ले, ठीके छै। अरे। ए, की की ओकरा कहि दै छथुन आँय? लड़ लुरि ढंग से बजै का। फोन काटऽ ने, तोरा कथी कहबो ने, नीक काम करै छै तब ने ओकरा मन लगतै, आ जखनी ए, कहबै पैसे जे- का तोरा बिहार से पैसे तब का। उ पैसा कमा कऽ भेजतै। जखनी कहबै कनिया आइ काल्हि मोबाइल मे पड़ि गेलै हँ, जे मोन फोन मे रहै छै, थोड़ा चलि जेतै, पैसो बुड़ि जेतै। पैसो बुड़ि जाइ छै, ऐ तऽ पैसे। पैसा के लोभी कते छै, पैसो हम नहि, हम सुबह गप करे नहि करै छी। भूख जैसे खट पैसे से कोनो एगो बात ओकरा नहीं। दुनू प्राणी मे बात कर, कनिया अखन ओहि घर मे छै, ओकरा दिन राति खूब के पेलक, खूब के मारब पीटा, थोड़ा के टीका नहि गेलै छै। हमरा कनिया के की करै छै, नहि करै छै, ओकरा झोरे का नहि छै, ओकरा खूब के काम कराब। आ छोड़ा के जे फोन एतै ने, कहबै बौआ बड़ नीक छौ, बड़ नीक, बड़ खाइ छौ, के करऽ पड़तै, तब थोड़ा के मन लगतै काम तब पैसा करैमे। देतै। तब पैसा देतै। ओ बाबा, देखै छियै एकदम अनसेन नहि तऽ एकदम ठाढ़ भेल। की कहबह, देखै छै ने की भेल छै, देखै नहि छियै भेल भौजी छै। कानै छै, की बात छै? या ने हो बाबू। की भेलो? कथी कथी कानै छै? कथी लए कानै छै? पूछ। एकर नाटक छियै ओकर। तोरो के बुढ़वा बुढ़िया से तोरो के मतलब भैया चलि गेल छै विदेश से, तोरो के मतलब ई कोन भाषा चुकी? नाटक छियै। की लोक आबै छै तऽ लोकके जानबा लगै छै। ए, की कहब, बुढ़वा बुढ़िया नहि जिया देत हमरा। की भेलै से कहबी तब ने। की कहू, काम करते रहे काके से कोटा में काम करिए, कल्ला ढीला घोड़ा दे जाइए काके जे गंडी के कुंडा मार उठा के भैंस बाल के देला। अब बेटा के फोन करके कहै छै कि तोर पुतहु कोनो काम नहि करै छौ। मतलब भैया के फोन का कहि दै छौ? सबके कहि दै छै। ए, एकटा बाबा कह दे ई घर ई मतलब ई ई एकटा ई मतलब केहन किसिम के लोग छै, होनिहारी वाला बात छै। आ तब तू वजन वजन सामान दै छै एकरा, मतलब विचार करै छै मनमे। आ तोर के केहन तू व्यक्ति एकदम ई एहि किसिम के? हमरा के नहि उठबै छलियै, ए, नहि उठबै छलियै। हमरा के बाबू, हमरा के जे जमान लिअ तऽ ई 2टा 3टा एके टाइम उठा लै। जमान रहै छै जे नहि नहि असगरे उठा कऽ फेंक दै छलियै। आइ काल्हि के जमाना मे ओ सब नहि होइ छै। जवान छलै ओहि दिन के टेढ़ी देखबै छै आइ काल्हि के जमाना मे। ओ कन्या नाटक करै छै। कनिया नाटक नहि करै छै, नाटक तो बुढ़वा बुढ़िया करै छै। ए, भान करै छै, दूटा लोग आबै छै ने। बुढ़वा लाठी लागल छुटे रहै छै, बुढ़िया खड़ा झाड़ू लागल छुटे। सब हाथ मे देखै देखू तऽ फेंकने छै कि नहि छै। यो कोनो बात छै? नहि, बुढ़िया तऽ नहि बहारे छलै, लड़की बहारे छलै। ए, यार, हमहूँ कहलियै बुढ़िया के कते लगा बहारे छै, बहारे छै। पकड़ै छै कि ओहि एहि कता से पकड़ै छै कि एहि कता से? कथी ओ जाना छलियै? केहन ओ जिया नहि जानै छलै बाबू, तऽ मारि कऽ पीठी ससारि देलकै। हट, तोरो के मतलब ई कोन बात व्यवस्था?